लिया। आगे सौतीन जवानी तो हमरा देखबै छी, उल्टो ले तोय धक्का मार के कथी हमरा धक्का मार देले। बेसी सौतीन सौतीन नहीं करू ना, भाइये के खा लेब, चुपचाप चल जाओ। हमरा भाई के केन खैब, हमर भाई त सेनुरा दे तू बुझली है। जो ना तू सेनुरा ली अपना भाई जोरे, हमरा जोरे झगड़ा नहीं कर, चुपचाप चल जो कह दी छियो। आ ये नहीं जेब त कथी करबै? मारबी हमरा के पिटबै? आय मारा में देरियो नहीं लागत ना, चुपचाप चल जाओ। केहन छलो मतार हुरी ढरी तेना तहु छे, तुम जो ना भाग देनो कोनो छड़ा जोरे। ये भाई ढाई हम केला रुजो ना तू उड़हरगा ना, हमर मतार के बारे में बाजे छे ने लोल पकड़ के सीधे चीर देबो। आ तोरा छोड़ देबो हम? आय बेस हमरा लगी थार बनी छे, उंटो ले ये धक्का मार देबो, उंटो ले चहर के जबो जेबो मर्दन मिने तन एकरा ला के रहते? तोरा लगिन के रहते, तू ये धक्का मार ले हनी बैठ खाओ की कहीं के। माय माय गे कत रह गेलिए बुढ़िया, तभिए तो भेटल छल। आइ कथी कहै छियै? नहि हबो घरे ओनिया मांगल लो। माय कत है ये भौजी? माय कहाँ आयल गे से कथी कहै छियै? केला खोजै छियै? ए माय नहीं आयल। एगो बात कहू त बनतारा वाली अपना अंगना कैला आयल छलैया? कैला आयल छलै, माय के खोज आयल छलैया। ए माय के खोज आयल छला, अहाँ के कुछो कहबो कैलक? ए हमरा कथी कहत, नहीं छलै माय त चलि गेलै। ए नहीं कुछो कहलक? बनतारा वाली बड खराब है, ओकर बातो नहीं कुछो सुनब, बिगाड़ के धऽ दे तू। हाँ हाँ हम केला ओकर बात सुनब? कथी अहाँ बड़ बुधियार छी, हम बड़ बकलेल छियै। हम कहाँ कहली अहाँ के बकलेल से? अहाँ जेना पिता के बजै छी ने तऽ बुझाय जेना कुछो भेल। कथी भेल ग? बैठू ना भौजी, कहै छी। कथी भेल ग से? उ सुखलैया नहीं हब? हाँ। एक राती जे धक्का लाग गेलियै तऽ केहन केहन गाय पड़लक बीख बीख वाला। अहाँ के? हाँ सौतीन के बेटी, माय के आबऽ दियौ ने, हम तऽ कहबे करबै। तऽ अहूँ कहाँ कम छी, अहूँ तऽ ओहने छी, लोल पर बड़ी पकड़े। अहाँ ओकरे पक्ष लै छी? हम केला ओकर पक्ष लड़बै? बेटी जाति के एके बेर नहि कहियो ओते उदाम होइला। आये भौजी उदाम छी हम, ओकरे अहाँ पक्ष लै छियै? कथी भेलै गाय? कथी भेलै से देखी ना। कथी भेलै ये? के उदाम होय है? आ हमरे कही बनतारा वाली के पक्ष लै हौ। कथी भेलै? कथी कहल कोई बनतारा वाली से? हम अबिते छलियै एक रति जे धक्का लागि गेलै तऽ हमरा केहन केहन गाड़ पर लऽ के कहै छलै मतार उड़लू तऽ बेटियो उड़ै जइहे उदाम वाली, से सब कहै छलैया। बेट खाउ की कहीं के। हे बुआ चुप हो गेला, दोसर बेटा के गाड़ी पढ़ै छी ओना। ओकरा दिया कुछो कहै छी तऽ एकरा केला लागि जाय भरि देगे माय, एकरा जरूरे कुछो बनतारा वाली कान भरि देले हौ। हमरा केला कान भरत, हमरा बुद्धि नहि हबे से। देखी छी केना कटकटा के लगी है। छोड़ बेटी छोड़, ओकर बात ओहिने है, कैले ओकरा से मुंह लगबै छै? आई यही ओहने है, अपना बेटी के सिखेबे घर में तऽ नहीं होत। अहाँ के बेटी बड़ बढ़िया हब, जहाँ लड़ाई करो दोसरो से। अब तोरो से मुंह लगबऽ लगलो। मुंह कान लगबै। आइ कनिया तू ओना कैले बजै छ? आइ हम अपन बेटी के नहीं सिखबै छियै? सिखेने रहते तऽ ओहने रहित, लोल पर बड़ी जे पकै हब से। एहन कोन भेल हम सब नहि रहे बेटी जाति एकरा जेहन। देखी गे माय एकरा कहीं कुछो नहीं बाजे लागे। गे बेटी तू चुप, हम सब बात बुझै छी, ई कहो नहीं कहो, लेकिन एकरा नहीं कान भरि देने छै, आगि लागि गेल हो घर में, तै खातिर एना बजै हो। तू जा अपन काम काज करग, बिना मतलब के दोसर के बात नहीं सुन। हमरा नहीं कोई कुछ कहने हब, जे काम छलै से कऽ लेने छी, हमरा कथी कोई कहती तऽ करबै। अब कोई भऽ गेली गे माय, देख छी केना बाजी है। गे थे, तू जो एक लोटा हमरा पानि पिया के जो, हमरा प्यास लागल हब। आ नहीं है कोनो काम आब नहीं जाइ छा? छी नहीं करब। हाँ तऽ जा न तऽ। केना लव धबकनिया भऽ कऽ एके बेर एना बजै है से नहि जानि। आ तब हमरा कहै जे बेटीके संस्कार नहि देने छी। केहन गेलै कथीके पित्ता मसै एकरा। ला न पानि गाय। देखी बुला। हाँ। देखी जेने अपन घर में सब दिन सब गोरा मेल मिलाप से रहले, हाँ, तेहने सब दिन रह के चाही। हम बाहरो चलि जायब ने तऽ कोनो किस्म के केकरा कतऽ दिक्कत है नहि दिक्कत है, उ जिम्मेवारी आब तोहर रहत, बुझली ने? एगो बात हम कहै छियौ, मेल मिलाप कऽ के रहतै उ बात तऽ हम बुझलियै, आ बाहर वाला बात तू केला करै छा? आ खर्चा बर्जा है तऽ हम चलि जायब ने कनी दिन के लागी रहो। देखो बाऊ, तू जेबा बाहरा आ हम रहब घर में तऽ छाड़ा सब कथी कहतै कि बाप के पठा देल के विदेश, अपने सार करी हब घर में खिखिर लेस। ए नहीं कुछो कहते, लोग के बात बहुते सुनऽ पड़े है क्या? देखो बाबू, तोरा हम कहै छियौ 10-15 हजार रुपया दा आ पासपोर्ट बनाबऽ जे जबै तऽ 2 महीना टाइम लगतै, आ उ पासपोर्ट जे अर्जेंट के देबै तऽ भिसाबऽ में 1 महीना टाइम लगतै, तऽ 3 महीना तऽ ओहने बीत जेतै। तऽ माय कथी कहलकै, 3-4 महीना रह आ तब चलि जइहे। बात तऽ तोरो ठीके होके, ओना हम ओनहर एके बेर एते एते पैसा नहि होतै विदेश, ओहि लए से तऽ मोटाउ रकम एतै तऽ जल्दी सब सहि जेतै। हँ, आ ओना देखै छौ कर्जा बैठल नहि, आ ओनाहिते तोरा टॉर्चर करी हो, तऽ हमरा टॉर्चर करी तऽ एको रत्ती नहि बढ़िआँ लगै हब। सुन ना, सुन ना, 10-15 हजार रुपया ने? हाँ। अच्छा चल, मतार सब पूछै छियौ। हाँ। तऽ होतै ओकरा लए तऽ कहबै हम दे के लागी। अब ओकरा बरू नहि कहबै से कथी करतै नहि करतै। हाँ, ओकरा से नुकाइए के, ओना ओ टाइम लगा देतै। होतै तऽ। कनिया कैले के तोली एना करि कऽ मुँह लागल हमरा बजले कथी मनमे चले है नहि चले है कहबो नहि करे एना करि कऽ जे ई बजै है अखनी जे हम ई बात बेटासँ छुपा लिए तऽ हमरा काल्हिके दिनमे कहत जे तू हमरा कैले नहि कहले। अबै है छोरा तऽ कहै छी ओना ई छोरा कतऽ गेलै? अबै तऽ कहै छी। ए एकर पेड़ा तकै छी भाई तऽ याद के नहि ये भाय नहि एतै। तब देखियौ ने एगो बात छलैया। तऽ खोलि के कह ने तऽ कैला ओना हड़बड़ाइ छै कथी भेलो कह ने। देखी ने जखनी से कनिया ओना बजलै ने तखनी से तऽ हम सोचे मे पड़ि गेलियै। है कथी बजलियै कनिया? देखियौ ने मुँह लागल बजलैया की कहै कि से पाखीके आ बनतारा वालीके कनि भऽ गेलै कोनो बात से डिस्कस धक्का लागि गेलै तऽ उहे बात लऽ कऽ कनिया हमरा से मुँह लगा के बजै छलै। तोरा से मुँह लागि के बजलू आ? कथी बनतारा वाली अंगना आयल छलै से? हँ अंगना आयल छलै बनतारा वाली तऽ हम बुझि गेली बात तऽ ओहो बात के ओते कहूँ भरियाबै कोनो बात नहि तऽ हमरा बात ओते लागलै भेल नहि तऽ कनिया के जो समझा दिए बुझलिए। नहि तऽ ओकरा कहै छै अपन बेटीके की कहै छै सिखेतै पढ़ेतै ने दोसरके कथी कहतै ओकर बात लऽ कऽ ओ बजै छलैया ओ। ए बनतारा वाली के पक्ष में छलो बजे त चार बेटी के हम परवार लेके आइट देबी हम। रे रे बेटा ने सुन परवार लगा के लड़बे अखनी ओकरा की कहै छै समझा बुझा दही। हाँ ठीके बात कहे मतलब पहले अपना आदमी के समझो ना कोनो बात कहने होती तो पूछी ना ओकरा से। ठीके है बाबू हम अपना आदमी के त समझेबे करबै लेकिन हम कनी अबै छियै। कथी कतऽ जाइ छियै रे सुन ना। अइलियै। ए नहि नोटा बात के जे नंबर अबैत रहै छै आ कहै छी तऽ बढ़िया बात बुझाय अहाँके। आ ये नंबरा के हम कहाँ कहलियै? हम कहलियै लोग बात दाबि कऽ रखै है अपना घर में कोनो बात होइ है तऽ छोट छिन बात आ झूठे के कहने। ये तऽ हमरा टेंशन भऽ गेल हम ताहि खातिर कहि देली नहि हम कहलियै कि से कैले कनिया ओना बजै समझा बुझा देतै छोरा हम समझैतियै अखनी नहि तऽ हमरा पर आओर अथी करतियै मुँह लागल बैसतियै ताहिसँ नहि हम समझलियै यऽ। कतहु से आयल तऽ चट वएह बात सब करऽ लागल। चलू कहलियै काम है हमरा कहलियै 10,000 रुपया है घरे देखियौ तऽ। होइ लए तऽ होइ उएह की कहै छै छोराके गोर लगाइ तोर लगाइ नहि झड़ल छलै ओ सब देलो रहै छौड़ा तऽ हेबे करे हमरा लए। चलू तऽ देखै छी। हे सूरज महाराज तोरे गति फास्ट भऽ गेल हँ कि एहि लमका आदमी स्लो भऽ गेल है की कहियो आइ बनतै कि नहि बनतै? कथी बनती है नहीं बनती है कथी? ए, कैला आना बजै छ कैला आना बजै छ पकाइयो दे। पका देलिए है इने तखो न चंका चुल्ली में हम पूरा मुंह ढोका दे अपने में तो खा। अरे आइ बनतऽ खाना कि नहि बनतऽ? पेट में चूहा कूदैया। हिनका कथी माने सोचा हम चुल्ली में ढुक जा। हमरा नहीं है मन कि तो चूल्ही में ढुकतऽ तो जे अंगने अंगने नहीं हुलकी में तो तो अभी रहते बन गेल। हम बड़ अंगने अंगने हुलकी छी बड़ देखी है देखी जो छोली घिपले से तो लोट पर हम साटि देबी हम। ए डहला डहला देखो अनी। डहली बड़ अभी हमरा लाके कर तोरा बुझाय कथी भूख लागि गेल खाना ढुकि गेल है। मारो सात बेटी एके लाठी सोझ कऽ देब हम। ये लाठी में दोसर के देखै बुझले हम अभी खाना बनबै छी हम जदि मार दो घुसकले त बकरा घुसका देबी नी। ए ए सार बेटी तू हमरा घर कथी करे गेल छलिया? ये नकला चढ़ के बज छी आय अहाँ घर कतऽ गेल छली से अहाँके माय के खोजऽ गेल छली हम। तऽ हमरा माय के खोजऽ गेल छलै तऽ हमरा माय से ने भेट के हमरा बहू के तू कथी कहलहिया? अहाँके बहू के कहाँ किछो हम कहलिया? देखू बनतारा वाली बेसी झूठ नहीं बाजू हमर बहू अभी 4 बेर के बजी अहीं कुछो सिखेने छी आइ चुपचाप हमरा कहि दू ना तऽ बात ठीक नहीं होय तऽ। हे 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 तो तऽ सिखेने होबक सिखल होगा तऽ कहि दह ने तोरा तऽ काम हटने एक घर से दोसर घर झगड़ा लगबा। देखियौ हम किछो नहीं कहलिया हम एकटा चीज कहलिया अहाँके अपन सास न होबा सतबा सास। देखो नहीं कुछो कहला किया समझैबा पुतौ की हम सीधा उ नीचा से ऊपर हम डेंगावा लगियो। यहाँ करऽ पड़ै छै यहाँ करऽ में। हाँ तो कौन हम खराब बात कर दिलियै सतबा सास तो सतवानी के कहते अपन सास है से कह दिए हम। ए चुप हे चुप यहाँ करी। करऽ पड़ै है। उ बात सब कह के तोरा कथी मिली हो? कथी मिली हो? ए हमरा नहीं किछो मिले जे बात छलै से बात हम कहलियै कथी है? एगो बात हम कह दी छियौ दोसर घर में झगड़ा लगे है हमरा घर में जे झगड़ा लगेले नहीं तो घोड़ा मुंह वाले मुंह तोड़ देबू हम। आ देखियो छलनी भुला नहीं तो हमरा घर या कुंटल हमरा चाहे के नहीं। ए तू हमरा घरे जाके सिखा सके छियै आ हम तोरा घर आबि के नहीं कह सके छियौ। जखुनते तू कहली सतवा मताय रहे त हम सब बात बुझ गेलो तोहर कि तू कथी कथी होबे कहने ओकरा से। कथी कहलियै से जे बात छलै से हम कहलियै हमरा केकरो से डर नहीं लगी। घर नहीं? नहीं। मर्दावा के बेटी से तैयार करे नहीं ठोट चाहे दिल तो हमरा नाम नहीं भूला। ए दोसर के धमकी देबे बनतर वाल के धमकी नहीं सहै छी हम केकरो की यै हम केहन के जेबै ओकरा घर हमरा कोनो घर दुआर नहि अबै से ए, एक दिन इएह ठीका रहता तऽ बढ़िया जिका तोरे बा के हमर चल हमरा चल बहुते बढ़िया अपने मने के फुर देतै तकरा हम छोड़ देबी हां तत मारि मारतो नहि बेसी बुझै छ तो आहे हम खाना बने छोरा पीत नहीं लड़ै दिए घरे घरे जाइ ला पैसा लगबै ला ए भाई कते तर में पैसा रखने है यो कि ने ए भ गेलै दै छियै हाँ हाँ गैन कला 10 कहलियो तऽ बोलू बेसी कहबै तऽ बेसी लऽ लेतै एक दुई खर्चा बर्चा नहि रखतै तऽ अहाँ जते मंगली तते देली कि नहि कनि मनि राखि ले ले पेरे बेगरता ल भऽ जेतै एते सब आ एगो बात कहलियै नहि अहाँ जे 10,000 रुपया कथी करबै कथी करबै एहिके हँ जाइ छी कथी करबै छोड़ा सबके जे बरातीमे खिएने छियै ने तऽ उधारे है दोकान वाला के बुझलियै तऽ वएह जाइ छियै दै के लागी लौ तऽ हे तऽ बेटा के बियाह में खियौली पियौली तऽ भाई दिए नहि पड़तै हमरा दिमाग खराब नहि करू हम कहलियै कोनो बड़ बेगरता करते ढोआ बाद में देख लो हमरा ई काम कोन ढोआ है से कहू तऽ गोर लगाय ढोआ है तऽ गोर लगाय ढोआ भेलै तऽ छड़े के ढोआ भेलै ने कि अहाँ गेल गोर लागि ले आँय तऽ छोड़ा के ढोआ भेलै तऽ हमरा देलकै ने कहलकै माय के कोनो काज करिह तऽ अहाँ कहियो लोभ कर काजे में जाइ छी ने ठेप फुसे के ओहो टाइम में कहने छली नहि खुआउ ओते नहि खुआउ ओते तऽ खिया देलकै आ छाड़ा जे जा जा के खेने छलै तऽ ओकरा कथी खिबऽ नहि पड़ता है सोमवारो पर देलखिन ने कनिया के पैसा हाँ तऽ उएह छोड़ा सब मिला के देलकै छाड़ा के पैसा है तऽ छड़े के काम में जाइ है ने हाँ बुझलियै? हाँ अहाँ बाप बेटा के ओहिने 17 टा काम रहैया बेगरता रहैया कथी करे गोर लगाए पैसा के सब पैसा उठा लेलके बेफालतू काम है कथी बेफालतू काम उठा लेलकै काम है तब ने की कहै छै देलियै ढोआ हमरा घर वाला के गोर लगाए पैसा है लेकिन कोनो बेगरता काम नहीं करती हम गोर गहना बनाए ना की लगबै छी कनिया नहीं नहीं ओना कैले बजै छै तोरा ले जे गोर लगाए ढोआ छल उ तऽ हम नहि मांगलियै य ई ढोआ छोरा हमरा अपने आबि के देलकै य कनिया तोहर आ हमर पैसा कथी करै छै एहि घर में पैसा है जकरा लगे तऽ उ तऽ सबके है ने तोरो छौ हमरो है तो कोनो बेगरते में जा रहल है पैसा ने है चुपचाप लाबत पैसा ओते सिरिया के नहीं बज ये ठीके कहे कनिया दऽ दियौ पैसा जा कथी भेलिया ले पैसा ले ले मतार के देने रहे ने पैसा हाँ कनिया कहे बोलू ये हमर पैसा है बोलू हमर पैसा दऽ दो है, हमर पैसा तऽ तोरे पैसा भेलो नहि तऽ हमरा केला दै छा ये अहाँ के पैसा तऽ केला दै छियै कोनो काम नहीं घर में आब ओ भाई तोरा कोन काम हो जे काम करे वाला है तकरा ला है ने पैसा ओकरा नहीं दू पैसा काम है तऽ कथी हमरा काम से मतलब नहीं हब दिमाग दिमाग घुसै गेल तोहर की बुझि गेली बौआ रो दऽ दही पैसा ओ कैला हम ओ 10,000 रुपया लेब हम तोरा देबो 10,000 रुपया तोरे दै ला छलियो लै छलियो ले ई गोर लगाए वाला पैसा ओ दऽ दही कनिया के ले ले सर बेटी राख रहुआ जे कर के से कर दो जो तऽ करबै नहि करबी नहीं बड़ जे गुमान पड़ गेल हम चर्बी काटि देबो हम कहि दै छु हम आइ हमरा के अहाँ चर्बी काटि देबै यार अपन मतार है बहू सबसे एते बजै छी अहाँ कतनो करबै नहि तऽ सतबा सत बेर रहत अपन नहि होत गई माय गे। जते मतार हमर नहीं कहने नहीं वो वैसे बेसी उ कहने है त हम ओकरा भूल जाए मतार के बारे में जे हमरा बजले तो ऐठ देबो हम बजब आरो बजब कथी बुझि करबै गेली बेटा रे बुझि गेलियै हाँ तू मुंह लागल बजबही गई हमरा आय काल के कने तू मुंह लागल बजबे तू हमरा से है कनिया हम सतवा छियै ने बाप तऽ अपने होने रे हम कहाँ कुछो सतवा नहीं तोरा संग व्यवहार के लिए से तू ओना बजै छ है जाओ कथी अपन बाप रहते मतार मोर ने बाप पितिया भ जाए है ए तऽ पितिया भऽ जाइ ने रौ कहिया हम पितिया जी का खेलियो थोड़ा रघुला सर बेटी के रे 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 मारा जलक भी नहीं हम कोनो बाव नहीं बचती अभी मारही नहीं हम बुझि गेलियै एकरा बंतारा वाली है ने दिमाग में उल्टा सीधा पट्टी पढ़ा देने ओकरा प्यारे से समझा गई उ बनतारा वाली बाहु की मतारू की नाना की नानी आओ से ओकर बात तो सुने छे हमने सुने छी केकरो बात अस्थिर से प्यार से जो घर में ल जो आ समझो मारही पीठी नहीं नहीं कहियो बेटा, देखलै मारि के तो कथी होतौ? तो- मारि नहीं काटि तोरे के कहियो की हम होई? एक चटकन मारने छौ चाहे मतारे के कोनो जे भेलै बाते से समझेने छियौ ने हां तू एनिया ये ई तऽ आगि लगा देलक बंदरा वाली घर में हाँ ये हमरो से दिमाग में चले ओकरे करतूत है ई एक बेर एक बेर चलू ओकरा कहऽ पड़तै ओकरा बुढ़वा के कहऽ पड़तै हाँ हाँ सही बात कहै छियै नहि तऽ दोसर दिन आओर ई आगि लगायत छोरा तऽ एनामे ओकरा मारि देतै एहन चालि चलन रहतै कनिया के तऽ चलू तऽ रौ भाई एना केला डराइ छियै केना चलि आबी केकरो भी डर लागि जती नहि ए डरा गेलियै अचानक चुपे चानी चलि अबियै गाड़ी में तऽ केओ भी डरा जेती ने। ए डरा गेली बाबू। तऽ कल डरैती ने। कल ई बात सब छोड़ू ना, चलो ना बाजार से अभी से घूम कर। हम नहीं जाए बाजारिये अभी, हम चौरी से ले, माय खोजित होती हमरा। ए तऽ कहि देबी ने कि कनिका लेटे भऽ गेलियै चौरी में अबिते अबिते, चलू ना घूम कऽ अबै छियै। नहीं ये हम नहीं जाए, हमरा घरे सब कोई हमरा बहुते दुलार करी, सब कोई जान जती तऽ फेनु लफड़ा भऽ जेती, हम नहीं जाए। नहीं नहीं, हमरा एगो बात अहाँ बता दो, अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी? करी छी कि नहीं? ए तऽ करै छी तऽ डेराउ ने, चलू घूम अखिन ता। देखू हम दोसर लेखा नहीं छी निर्लज जे हम आज रे डिठदानी घुमा। ए तऽ बुझि गेलियै, बाजार नहि जेबी ने, चलू ने चौरी दिस कनिका घूम कऽ अबै छियै। देखू अहाँ तभी कभी मिले आबे लागी तभी नहीं आएब, हमरा फुर्सत मिलत तभी हम बोलायब तऽ दुनू कोई बल के चलब घूम। ए तऽ अखन तऽ अहाँके फुर्सत नहि है ने, से कहऽ चाहै छी ने? लू लू लू, जाउ जाउ जाउ। ठीक है लू जा। ए तऽ जाय ला तऽ जेबे करै छियै, लेकिन कभियो आइ भेटबी कि नहि? टाइम मिलती तब भेटी। हम इंतजार करब, अयबे करब। चल सार बेटा, चल चल, हम अपना बाप माय जोरे मुंह लल लगैने नहीं छै, तू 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 मुंह लगेबे गाय, तू मुंह लगेबे। केना मुंह लगबै छियै? मुंह नहीं लगेबे तो तू तू बैठ, तू बैठते छै, तू बैठते छै। आय चल दियो, चल दियो, चल दियो। रे रे, मां खराब केने हबा हमर। पहिले मार छी, दिमाग नहीं हो तोरा बेटा कनिया। छोड़ जाए ना तू एकरा मुंह लगा गाय, मुंह लगा ताय। चुप न, मार के थोड़ी लोग समझे है कि ओकरा बुझा के कहबी। सार बेटी क्या तू सब जे चल गेलै नहीं ओते समझैलिया, तैयो ई अपने बात पर आ रहा है नहीं छै, कर तोड़ देबी हम। तू मार के नहीं समझी तू नहीं। मार के कनिया कह देबी। एना सुन, कैले तू अपने जिद पर छा? देख अपन घर में सब गोरे के कते मेल मिलाप छै, कते हंसी खुशी छै, तऽ बनतारा वाली के उ चीज नहीं है पसंद, बुझलह ने? भुल्लो के कते दिन भुला तोरा सिखेनो होतौ न रे? हाँ। जे सतवा माय छी अपन नहीं होत दशा करबे करत, लेकिन हमर बेटा कहाँ दोसर के बात सुनलकै? हमहूँ ने सतवा मतारि जोका मानै छी ओकरा, अपन मतारि जोका ओकरा मानै छी। कही गए अब वो दिमाग में बात झुकलू के नहीं? चुप आँय? न, हम समझाबै छियै। आ एकटा बात तू हमरा कहत, हमरा कोनो 10 गो बेटा है, एके गो है ने, हम ओकरा मानै छियै तऽ हम ओकरे लागी कोनो चीज करबै ने। एकटा लौतक हमरा बेटी है, ओकरो बियाह शादी कर देबै, तू अपन घर चलि जेतै। तू कैले दोसर के बात सुनै छ? हम तोरा साथ ओना नहि नीक तरीका से कहियो व्यवहार केलियै आँय जे तू दोसर के बात सुनै छ? कही कही दोसर के सासु रख तू एना, आइ रख तू एना जेना हमर माय रखियो गेवाई एना न होई बात बुझे वाला। कनी दिना खेलके नहीं सार बेटी के बौकी चढ़ के एकरा हम दे अबै छी। चल गई, चल तू चल उठ। रे पागल छी, ओना करना सु होता है? ए my, माफ कर दो, आप नहीं दोसर के बात सुनबे, गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै। नहि तू दोसर गलती के भऽ बात गेल। कैले सुनै छ? हम तोरा घर में कोनो तकलीफ दै छियै से आँय? दोसर तऽ ओहिने आगि लगबै वाला बात करे है, तो दोसर के बात पर चलबत हेतै? ओकरे घरे पठा दे छी ने, बनतरे वाली घरे रहते ओ सही ने। न जा तू जा, मना कैले मारे पीटे छी, दिमाग नहीं है? गई अभी छोड़ देबी त बहस जतै, मुंह लागल कुछ दिन में बाजऽ लगतौ। भऽ गेलै, तू कहि देलकै तऽ आइ दिनके बाद नहीं सुनते दोसर के बात। कनि तू समझा बुझा कऽ कहिह। कतनो समझाबै छी त ई अपने बात पर खाली अड़ल हबै, अपने बात पर। अपना सब बुझि गेल छै बनतारा वाली एहन है, खराब है, झगड़ा लगबै, लेकिन ओ तऽ नहि बुझना है। रसा रसा ओ बुझि जेतै। जो तू बाहर आ जो, मन शांत कर दे जो। बाबू कतऽ गेलुआ? ओ नहीं होतौ। घरे गेलिया? हाँ। ठीक है। ए मजा चलि एलै, एक दिन सिखली तऽ एते नौटंकी होइ है। आगा आगा देखिए कते कते रंग के झगड़ा तोरा घर में लगबै छै। बड़ सब सब तोरी वाले अपना आपके गिरथान बन छी नहीं पुतौ, ओइला पर पूरा गिरथान तोर निकलतू, रुक तू।